गांजा रुपया दे। गांजा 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 चाहिए, गोटी चाहिए। की करू, कुछ समझ में नहीं आवे। बुढ़िया के ओते मन खराब है, केना हम ओकरा इलाज करब? कोई पैसो दिए के लागी नहीं चाहे। कते कोई ला हम मुँह छोड़ लिया, लेकिन नाक पर माछी नहीं बैठ दे है। कथी करू नहीं करू, कुछ समझ में नहीं आवे। वो गे बुआ, गे चंपा। हाँ काका। गे निया ना, कहलियो तोहर भैया कतऽ हो गए? औ काका, हमर भैया तऽ काम करे गेलै। कोनो बात छ तऽ कह न। गे बौआ गे, तोरा घरे पैसा उसा हो तऽ दे न, हमर बुढ़िया के बड़ मन खराब है, ओकरा इलाज करबऽ पड़तै। हौ काका, हमर भैया थोड़े ने पैसा दऽ कऽ जाइ है से हमरा लग रहतै ढौआ। आगे बौआ, तऽ तूहे कह न, हम अपन बुढ़िया के केना इलाज करबियै? ती ओकरा कथी मरिते छोड़ि दी हम? हौ काका, केना काकी के मरिते छोड़ि देबह? जा ने टोला पड़ोसा में ढौआ मांगे ला कर्जा, तब ने देतऽ। गे बौआ गे, टोला में बहुते कोई से मंगली है, लेकिन कोई नहीं दिया लागी चाहे। कथी करू, कुछ समझ में नहीं अबे हब। हौ काका, ओहि टोल दिसन जा ने देखै ला, हँ तऽ कोई देतऽ कोनो ढौआ। ठीक है बौआ, एहि टोला में गेलियै तऽ कोई नहीं देलक, देखै छी ओहि टोला में कोई दै हब कि नहीं। ले तऽ जो। हाँ ते जा। रुकू तऽ। कथी भेलो तोरा? कतऽ गेल छलियै अहाँ एते देरसँ आ तलमलाई कैले छियै अहाँ? हम तलमलाइ छियै, कतौ जाइ छियै, ओहिसँ तोरा कोन मतलब? कि भाई कि भाई, आइए अहाँ गाजा पी कऽ आयल छी घरे? है, के कहलको हम गाजा पीने छी? हम नहि पी छी गाजा। अहाँ झूठ बाजऽ के कोशिश नहि करू हमरासँ। अहाँ गाजा पी कऽ नहि आयल छियै तऽ मुँह अहाँके कैले गाजा लेखा गनाइ हब? कहि देलियौ नहि, हमरा से बेसी सवाल नहि कर, इरिटेट नहि कर हमरा। कैले नहि सवाल करू हम अहाँसँ से कहू तऽ? हम अहाँके घर वाली छी। अहाँ कोनो गलत काम करबै तऽ हमर फर्ज बने है, दायित्व बने है अहाँसँ पूछऽ के। कहू, अहाँ गाजा तऽ ए, ई कथी है? जब अहाँ नहीं पिए छियै तऽ अहाँ जोर से ई गाजा केना के निकलल है? कथी है ई? अहाँ नहीं बुझै छियै गाजा शरीर के लागी कते हानिकारक होय है? ई मीट है, दवाई है। तू हमर अमृत फेंका वाली, कते मेहनत से हम लेने छली। या बिजली बा या के भेल, पैसा के आइए तऽ जमा भेल। गे गाम वाली गे, की कहै छै गे, तू हमरा माफ कऽ दे, हम तोरा नहि बचाबऽ सकबो। ए, कैला एना बजै छी? आँय, लोक सबके पैसा जे हम लितियै कर्जा तऽ बेईमानी कऽ लितियै। आँय, कथी कहलक लोक, नहि देबौ कर्जा? गे गाम वाली, कथी कहियौ तोरा रे बौआ रे, हम दुनू हाथ जोड़ के कहै छियौ रे, हमरा कर्जा दऽ दे कनि मनि पैसा, ओना हमर घरवाली मरि जायत। हौ काका, तोरा ढोआ कोन आधार पर दिया? आँय, मान ले तोरा जे बेटा नहीं हो आ तू जे मरि जेबह दुनू पानी तऽ ढौआ केकरा से उसलबी हम के मसूल है ढौआ के अरे केहन बात करी छे से कहता समाज में तो एक दोसर के तू सहयोग नहीं करबी तऽ केना होते हम अपन घरवाली के मरते छोड़ दिया हम मरि जेता तऽ हम की करिय बोला तू हमर काका छह कि हमर दर्द दिया छह से हम तऽ ढौआ दिया भगवान हाय, हमरो जे बेटा रहती ने तो एक बोली पर कोई धोआ दे दीते बुझली ये भगवान जेकरा बेटा देने रही ने ओकरे आदमी चीनी ओकरे कर्जा दे ही हे दैव हे भगवान गरीब दुखिया के देखे वाला कोई नहीं हे बिजली बाबू एना कर लेने आब तू जोर के दवाई हमरा खिया द हमरा मुक्ति भऽ जाइत एते दुख पीड़ा हम नहीं सह सकब गे गाम वाली तू टेंशन नहीं ले हम एगो उपाय में जाइ छी ने तोरा कुछो नहीं होय देबो तू अस्थिर से रह सुना ना ये बिजली के बार बाबू तू अइजा बेटी ई तो साथ की भर रहलो एन हालत तोर के कलकुआ बाबू ए बाबू वाली चल पहले चल सुना ना बात हाँ भाई नहीं सुनबै आई ककरो ने छोड़बै केकरा हिम्मत भेलै आ बेटी तू ए! घर में क्या था निकाल सुनी नहीं छे एकरा बाप के केना मालूम भऽ गेलै गे ई बात सब केना चलि एलै बढ़िया भेलो जे भेलो ना से बढ़िया भेलो आब तोरा पर भारी पड़तो ना तब बुझेतो कि कथी हम करै छलियै केकरा ते हिम्मत भगल से हमर बेटी के कपार पर लगा के यार हालत के लगा खाली बोल ना आई ओकरा हम देखबै छे ए बोल जल्दी बाबूजी कैला एते पिताइ छियै आब तऽ जे होय के छली से तऽ भऽ गेलै कथी भऽ गेलै जे होय के छलै कथी भऽ गेलै आइ हमर बेटी के जे कपार फोड़ने छ लगा तोरा कपार फोड़ दै छो आ ई लागे घर में हमर बेटी के लैला आइ केकरो ने छोड़बै घर में आ खून के बदला खून लेबो जाइ छो पुलिस स्टेशन सब पर निवेदन देबो तू ओ सब कथी समझै छी छोड़ देतै आइ हम सब सोची छलियै तू ओहि घर में गेल हमर बेटी तऽ रानी भऽ के रहत लेकिन तू सब खून कर छी खून आइ हमर बाबूके हमर हालत देख कऽ तऽ खून सवार भऽ गेल छै कथी करू नहि करू कुछो नहि समझमे आबै आ कहूँ जे बाबू केस लिखा देतै तऽ नहि रोकऽ पड़तै एनामे हमरे घरके बदनामी होतै बाबू हाँ बेटी बोल ना एहिमे एकरा सबके कोनो गलती नहि है ओकरा और के गलती न है तो केकर गलती है खाली ओकर नाम कह न तू देखऽ बाबू कल पर बर्तन माजऽ गेलियै ने तऽ पिछुड़ कऽ गिर पड़लियै पलस्तर पर तब कपार फूटि गेलै एहिमे एकरा सबके कोनो गलती नहि है सेहे कहू तऽ बाबूजी कनिया तऽ अपने पिछुड़के गिरलै तऽ कपार फूटि गेलै तऽ एहिमे हमरा सबके कोन गलती है ए छोरा ससुरके गोर लाग ने खुश रह खुश रह एगो बात कहतौ बौआ ई बात पहिने कह के चाही ने तो झूठे पूछे कि बौआ सबके ई मेहमान के बात सुना देली आय कहतौ तोरा तऽ हम कहै छलियऽ लेकिन तू हमर बाते ने सुनै छलह ग तते पिता गेल छलह एके बेर हे बौआ हे कोनो हमरा से गलती बजा गेल होते ने तऽ माफ कऽ दिया बुझलह कहलियो बेटी ले एहिमे सनेस हो मिल बाँटि के सब कोइ खइए जो ये जो तो बाबूजी ला पानी लऽ के अभी तऽ जा कनिया बाबूजी ला खाना लगा दह। ए छोरा कथी मुँह तक छौ, जो ना घरमे। छोड़ि दह ने, खाना खा के आयल छी हम, इहो सब ने। बैठू ना बाबूजी। आ कहलियो खाना छोड़ि दह, हम खा के एलियै नहीं घरे। बाबूजी खा लू ना कनिको। ओते जा लगभग आराम बुझायो काकी? गे बौआ बुझाइ है कंठे में जटै गेल गोटी। आगे काकी काका एहन हालत में छोड़ के कतऽ चलि गेल हो के? गे बेटी गे की कहिया, गे पैसा के ये तऽ जाम में गेल है हमरे इलाज खातिर। आगे काकी काका तऽ गाँव घर में पैसा खोजे छलुआ, नहीं भेटलो पैसा? नहीं गे बेटी, ये हमरा सन सन गरीब के ने पुत्र के के देतै रुपैया, नहीं आगू नाथ नहीं पाछू पग। एहन बात नहीं बोल काकी, बेटी कोनो बेटा से कम होई है क्या? भगवान पर भरोसा राख। गे बौआ गे भगवान भरोसा जी रहल छी, नहीं तऽ कहिया कतन मरि गेल रहिती। गे बेटी गे जाले तोहर काका नहीं अबै छौ घर, ताले तऽ कहिया रह गे बौआ। हाँ काकी हम महिल रहै छियौ, ताल कहै छियौ हमरा घर में बाहर दै छियौ। हाँ बाहर दा बौआ बाहर हाँ दा। सही। हाँ, इहो लऽ जा। ला। हे भगवान जिंदगी दिह। गे बेटी एहि घर में तो तोरा कोनो चीज के दुख तकलीफ दिक्कत तऽ नहीं दैहु ने? नहीं हो बाबू, एहि घरमे हम बहुते सुख शान्तिसँ रहै छी, कोनो चीजके दुख तकलीफ नहि है। एहन घर परिवार तऽ हमरा नसीबेसँ भेटलै हो बाबू। एगो बाप बतार के ने बेटी के ससुरा निक भेज जाए ने तो सबसे बड़का खुशी मिली है। से बात तऽ तू सहिए कहै छह बाबू, ओ बात सब छोड़, मायके तबियत ठीक है ना? केना है माय? की कहियो मतार के बात, ये बहुते निक से रही, बहुते बढ़िया से है, बुझलिए? तू टेंशन नहीं लिए मतार के। एगो बात कहै छु बेटी, तू वो बढ़िया से रही है घर में। ठीक है बाबू। तले ना तो हम जाए छियो। रह जा ना बाबू आए। कथी मतार देखी छी अकेले घरे रहतो कुछो भ जती तब। आ एगो बात कहै छु बेटी, तोहर नानी धू दुनू उहो बहुते बढ़िया है, देखी छी हमर जमाए बड़ नीक है। तले बेटी जाए छियो। ठीक है बाबू। खुश रह, खुश रह, बढ़िया से रही है। हाँ बढ़िया से जइह, सवेरे घर पहुँच जइह। की करू, एगो बूढ़ बाप मतार है, ओकरा हम अपन दुख तकलीफ केना के बतेबै? मतार हमर बीमारिया है, उ जे सुनते हमर बेटू घर में एते दुख तकलीफ काटे है तो हमरा बाप मतार के दिल पर की बीतते? नहीं, बहुत बढ़िया काम के लिए जे हम छुपा लेलिए अपन दुख। बुढ़बा आयल है कनिया मोगी के बाप, माउस लऽ लेलियै यऽ, खिया पिया देबै तब ने कहतै कि हमरा बड़ मानदान कैलक, कोनो चीजके हमरा पर शौख नहि करतै। बाबूजी बाबूजी। हाँ। कतऽ जाइ छियै? कतऽ जेबै बौआ, घरे जाइ छियै। ओते जल्दी केना जाइ छी बाबूजी? अहाँके लागि हम माउस लऽ के जाइ छी घरे, आ कोन काम से आयल छलियै से एको गो बातो विचार नहि कैलियै। एहन कोनो बात नहीं बौआ, बुझलह? आ बेटी के बियाह कैलियै तहिया से भेंट उट नहीं कैने छलियै, तऽ कहलियै ती जाइ छी भेंट उट कऽ लेबै आ देखो लेबै केना हब बेटी से। देखियौ बाबूजी, मनमे एहन कोनो बात नहि सोचब, हम अपना बहिन जकाँ मानै छी हिनका बेटीके, बुझलियै? कोनो चीजके दुख तकलीफ नहि दै छियै, कोनो चीज अपना आँखिसँ देखलियै? नहीं नहीं बौआ, कोनो चीज हम देखबे नहीं केलियै तऽ केना के कहियो से कहता। एगो बात कहै छियौ बौआ, हमर बेटी ने बड़ दुलारू हब, ओकरा कोनो अशुभ बात नहीं कहिह। केहन बात बजै छी बाबूजी, केना हम ओकरा कोनो बात कहबै? ओहो कपार फूटि गेल है तऽ ओकरा अपने गलती भऽ गेल है, कल पर खसि पड़लै तऽ फूटि गेली। ओते नहीं कोनो बात। आ कथी कहलियो, हे टाइम पर ओकरा कनी दवाई उवाई दियो खाय पिए के लागी, बुझलह? होतै बाबूजी, हम दै छी खाय पिए ला, दवाइयो उवाइयो दै छियै। होतै ल तऽ हम जाइ छी, टेंशन नहीं लिहा तू सब। होतै बाबूजी।